जय मिथिला, हर हर गंगे, जय शिव शंभो। हमरा सब एखन जे छै से कपिल मुनिके आश्रममे छी। हालाँकि आइ अन्दरमे जे छै से आम श्रद्धालुके प्रवेश वर्जित छै। काल्हिखनी हमरा सब एहिठामसँ कवरेज केने छलहुँ हेँ आओर तकर जे दृश्य एकटा भीड़ भाड़वला दृश्य छल, लेकिन अजुका जे दृश्य अछि से सहयोगी कहबनि जे देखाबथि जे बीचमे कपिल मुनि आओर हुनकर दहिनामे जे छै से हुनका दिससँ गंगा मैया आओर हुनकर बामामे जे छै से एहिठाम राजा सगर छथिन। जखन हमरा सब मन्दिरमे अबैत छलहुँ हेँ तऽ महन्थ जी जे छै सहयोगी कहबनि जे कने महन्थ जी दिस पहिले देखाबथि जे मन्दिरके महन्थमे सँ छथि एकटा, कहलनि हेँ जे तुम मिथिला से हो, तुमको हम देखते रहते हैं और इसीलिए तुमको हम एंट्री दे रहे हैं। तऽ ई हमरा सभक लेल एकटा बड़ पैघ बात जे मैथिलीमे हमसभ काज कऽ रहल छी, मिथिलामे काज कऽ रहल छी आओर गंगा सागरके एहि कपिल मुनिके आश्रमके महंत जे छै से हमरा ई कहै छै जे तुमको देखते हैं इसलिए तुमको एंट्री दी जा रही है। तऽ लगैए जे ई एकटा पैघ उपलब्धि हमरा सबके अइ। महाराज जी, आपने कहा कि तुमको देखते हैं इसलिए तुमको एंट्री दे रहे हैं, मतलब कहाँ देखते हैं हम लोगों को? आपका कोई चैनल है? जी जी। मिथिला करके है कोई, मिथिला मिरर करके है, हम देखते हैं। हम फेसबुक पर आपका देखता देखा करते हैं और चूँकि मेरा भी मिथिला से रिलेशन है, पचाढ़ी स्थान है, सिद्धपीठ है, उसी के बगल में क्योटी बनवारी स्थान है, उसी के हमारे भाई हैं, महंत हैं, तो इसीलिए आप लोगों का हम लोग देखा करते हैं। और आप हम आपके भाषा से हमको लगा कि आप मिथिला से आए हैं और आप परेशान हैं, कुछ देखना चाह रहे हैं, इसीलिए। नहीं तो सुरक्षा रीजन के कारण यहाँ अलाउ नहीं है। हमारे महंत जी यहाँ अलाउ नहीं करते हैं। यहाँ के चूँकि हनुमानगढ़ी से रिलेशन है, अयोध्या से हमारे श्री महंत हैं, श्री श्री 1008 बाबा ज्ञानदास जी महाराज जी, उन्हीं के संरक्षण में सारी व्यवस्था चलती है। यहाँ अलाउ नहीं हो पाती है सुरक्षा कारण से और सबों को अंदर लाना संभव नहीं है, भीड़ अधिक है, इसीलिए तो यहाँ कम है व्यवस्था, ये है। इसीलिए जो भी त्रुटि हुआ हुआ, इसके लिए बहुत कोई त्रुटि नहीं हुई है। और मनोज मनोज भाई सेहो हमरा संगे छथि। मनोज भाई, सबसँ पहिले जे छै से एकटा चीज जे अपना सबके एंट्री एहि दुआरे भेटल जे अपना सब मिथिलासँ छी और अपना सबके देखल जा रहल अइ, कतेक पैघ अचीवमेंट एकरा बुझै छियै? ई बहुत पैघ अचीवमेंट भेल ई। देखियौ, बिहारसँ लऽ कऽ मिथिलाके एकटा छोट छिन रीजन मधुबनीसँ लऽ कऽ आओर बंगालके खाड़ी यानी गंगा सागर तक अगर ई चैनल देखल जा सकैए तऽ ई अपने आपमे एकटा बहुत उत्तम, बहुत अपूर्व उपलब्धि अछि। एहिके लेल हम बधाई आओर शुभकामना दुनू गोटा दऽ रहल छी ललित बाबू, आओर ई अपूर्व एकटा बात। आइ अपना सब छी, एहिमे देखै छियै जे पूरा फाँका छै। काल्हिका अलग तरहक दृश्य छलैए आओर काल्हिसँ आइ तक जे छै से अपना सब की एनालिसिस केलियै एहि जगह? चूँकि अहाँके पहिल बेर छी, हम तऽ दोसर बेर एलहुँ हेँ। पूर्वोमे जे चैनलमे छलहुँ बंगालमे, ताहिसँ हमरा सबके एहिठाम पठायल जाइत छल। की देख रहल छियै जगहमे? किछु तऽ विशेष छै। ई जगह अपूर्व छै, मोक्षदायिनी जगह छै। आ बेर बेर कहल जा रहल छै जे गंगा सागर एक बार, मतलब ई मोक्षदायिनी छै आओर मोक्षदायिनी जगह पर एके बेर बहुत काफी होइ छै अपना आपके समर्पित करैके लेल। पूर्ण श्रद्धा, विश्वास आओर समर्पणसँ अगर एहि जगह पर आयल जाय तऽ जरूर मोक्षके प्राप्ति छै। ओ जगह, एहि जगहके देख कऽ ई चीज कहल जा सकै छै। एकर जे एतऽ ऊर्जाके क्षरण छै से एकटा अपूर्व छै आ दोसर ऊर्जाके एतऽ जे उपलब्धि छै ओ ओहोसँ बेसी अपूर्व छै। ताहि दुआरे आओर कपिल मुनिके आश्रम छनि आओर एतऽ कपिल मुनि संस्थान एहि तमाम चीजके मैनेज कऽ रहल छै, तऽ ई अपना आपमे बहुत एकटा अपूर्व उपलब्धि छै। एतुका जे व्यवस्था छै ओहो एकटा बहुत ही अपूर्व आओर बंगाल सरकारके सेहो बहुत नीक व्यवस्था छै। आओर एखन तक जे कहल जाइ छलैए जे सब तीर्थ बार बार, गंगा सागर एक बेर, ओ जस्ट आब एतुका सुविधा तमाम एतऽ सरकारके, गवर्नमेंटके पूरा मशीनरीके एतऽ तक अबैके लेल व्यवस्था, सब चीजके देखल जाय तऽ ई कहल जा सकै छै जे सब तीर्थ एक बेर, मुदा गंगा सागर बेर बेर अहाँ आबि सकै छी। बिल्कुल, सब सब तीर्थ एक बेर और गंगा सागर बेर बेर। एम्हर जे छै से देख सकै छियै जे आम श्रद्धालु सभक एंट्री आइ मन्दिरमे जे छै से बिल्कुल बंद कयल गेल छै। और देखियौ जे कोन तरहे हजारो हजारके संख्यामे चरणबद्ध भऽ कऽ जे छै से एहिठाम श्रद्धालु सब आबि रहल छथि, बाहरसँ दर्शन कऽ रहल छथिन। काल्हिका एहिठुनका अन्दरके किछु आओर नजारा छलै, अजुका नजारा किछु आओर छै। तऽ कुल मिला कऽ अद्भुत जे छै से एहिठुनका दृश्य छै। खाली मन्दिरमे हमरा सबके एहिठाम एंट्री सिर्फ एहिटा दुआरे देल गेल है जे हमसब मैथिल छी, हमसब मिथिलामे छी और एहि मन्दिरमे हमरा सभक चैनल देखल जा रहल अइ, तऽ देख सकै छियै जे हजारोके संख्यामे, कहि सकै छी कईक हजार ई जे भीड़ छै। एहिठामसँ लऽ कऽ 2 नम्बर घाट एकदम पूरा अहाँके ऊपरमे एकटा बैलून उड़ैत हेतै, ओहिठाम तक हमरा लगैए जे लाखोके संख्यामे जे छै से एखन भीड़ हेतै। आओर ओहि भीड़के बीचमे ई एकटा अद्भुत नजारा, एकटा अकल्पनीय नजारा जे छै से एहिठाम अहाँ हमरा सबके देखबाक भेट रहल अइ। आओर ई जे छै से विशेषता छै गंगा सागरके, ई सत्य सनातन धर्मके जे छै से विशेषता छै। आओर ओहिमे कोन तरहे चरणबद्ध तरीकासँ जे छै से स्टेप बाय स्टेप पर जगह जगह जे छै से बैरिकेडिंग कयल गेल छै। ओहिमे मोटरा चोटरा बैग इत्यादि तमाम तरहक चीजके लऽ कऽ लोक एहिठाम आबि रहल छथि जे एक बेर डूब लगायब, आओर ओहि डूबके लगेलाके बाद जे छै से एहिठाम अपन जीवनके धन्य धन्य कृत कृत करब। तऽ कुल मिलाकऽ एकटा ई अद्भुत सन नजारा, आओर ओहि नजाराके जे छै से हमरा सब प्रत्यक्षदर्शी भऽ रहल छी, साक्षी भऽ रहल छी। आओर एहिठाम जे हमरा सब एहिठाम छी जे ई हनुमानगढ़ी, अयोध्याके हनुमानगढ़ी आओर हनुमानगढ़ीके प्रमुख जे महंत छथि तिनका सान्निध्यमे जे छै से ज्ञानदास जी महाराजके सान्निध्यमे एहि आश्रमके देखल रेखल जा रहल छै। महाराज जी सब छथि आओर ई एकटा अद्भुत नजाराके हमरा सब साक्षी बनि रहल छी। एतेक स्पष्ट रूपसँ जे छै से कपिल मुनि, राजा सगर आओर माँ गंगाके हमरा सब फोटो मात्रमे देख सकैत छलियनि हेँ, कारण मन्दिरमे प्रायः भीड़ भाड़ रहैत छै। मुदा एखन मिथिला मिररके कैमरा पर, मिथिला मिररके चैनल पर अपने सब जे छै अपने सब देख रहल छियै। महाराज जी छथि। महंत जी, किस तरह से मैनेजमेंट चल रहा है अभी, क्योंकि लाखों के संख्या में लोग आ रहे हैं इस बार? 2 साल तो कोरोना के कारण बहुत डिस्टर्ब रहा, कैसे देख रहे हैं इस बार? इस बार सरकार की व्यवस्था अच्छी है और व्यवस्था अच्छी है, भीड़ भाड़ की बात ज़्यादा है, उस हिसाब से व्यवस्था भी सरकार ने कर रखी है। हाँ, तो जो पुरानी संस्थाएं काम कर रही थी वो उसी तरीके काम कर रहे हैं, उसमें कोई अंतर नहीं है। आप लोगों को कोई दिक्कत तो नहीं आ रही है? नहीं, अभी कोई दिक्कत नहीं है। मेला वालों को टाइम टाइम से भोजन नाश्ता सब दे मिल रहा है। अपने मिथिला से छी? किन की शुभ नाम भेलै अहाँके? हमर जनक नंदनी शरण। अच्छा, जनक नंदनी शरण जी, कते दिन से छी एहिठाम कपिल मुनि आश्रम में? सब अखन 2-4 रोज भेलै हन एलहुँ हन एहिठमन। अच्छा, कतऽ हनुमानगढ़ी से एलहुँ हन? हम सब दरभंगा से, हनुमानगढ़ी से, तीनों जगह स्थान छै बिहारो में। मतलब पचाढ़ी से एलहुँ? हाँ, पचाढ़ी दरभंगा, हाँ, केवटी से। अच्छा, कते गोटा एलहुँ हन ओहिठाम से? ओहिठाम से करीब हम सब एलहुँ 8-10 गोटा ओहिठाम से एलहुँ, और अयोध्या सबसँ एल हन महत। अच्छा, मोहन जी सब। तऽ केहन लागि रहल अइ एहिठाम आबि कऽ? एहिठाम एकदम बहुत मुनिजीके प्रतापसँ बहुत अद्भुत चीज देखलहुँ और हिनकरक प्रभाव बहुत छै। जनक सुता जग जननी जानकी, अतिप्रिय करुणा निधान की, ताके जुगपद कमल मनाबहु, जासु कृपा निर्मल मति पाबहु। हम सब सकल सुकृत के राशि, भय जग जनमी जनकपुरवासी। जय मिथिला में अखिल ब्रह्मांड दिननायक प्रात पर ब्रह्म पाहुन बनि के गेल छलाह, तै मिथिलाके वासी हम सब छी। और मिथिलाके नाते से अयोध्या में एकदम अद्भुत वैभव से एकदम अयोध्यावासी सब मजाक करै छथिन हमरा सबसँ, जे हमसब जखने पता चलै छै हुनका सबसँ जे मिथिलाके वासी छै तखने ओ सब दोसरेमे मगन भए जाइ छथिन, किएकि रामजी तऽ मिथिलाके जमाय भेल, पाहुन भेलखिन, जमाय छथिन। और जखने रामजी मिथिलामे गेलखिन तऽ मिथिलाके नारी सब एकदम अद्भुत अपना प्रेमसँ मगन भए कऽ तरह तरहके गाली, प्रेमके गाली, प्रेममे मगन भए कऽ एकदम रामजीके वही नाते से अखने तऽ हमरा सबके अयोध्यामे बहुत मर्यादित बात होइ छै। और अयोध्यासँ जे मिथिलाके सम्बन्ध छै ओ अद्भुत सम्बन्ध छै। और ई जगह एहिमे देखियौ कतेक सुन्दर जगह छै जे इहो ठाम हनुमानगढ़ी और ओहिके बाद जे छै से राजा सगर, ओहिके बाद मिथिला। तऽ ई मिथिला और अयोध्याके जे सम्बन्ध छै ओ इहो ठाम स्थापित भऽ रहल छै और एकरा हमरा सब अद्भुत तरीकासँ जे छै से जीव रहल छी। कुल मिलाकऽ जे छै से एहिठुनका व्यवस्था वास्तवमे अद्भुत व्यवस्था छै और ओहि व्यवस्थाके हमरा सब साक्षी बनि रहल छी। निश्चित रूपसँ ई एकटा अद्भुत समय हमरा सभक लेल और एहि अद्भुत समयके हमरा सब साक्षी बनि रहल छी और साक्षी बनैत जे छै से अपने सबके एहिठामसँ हर हर गंगे जय जय गंगे जे छै से करैत गंगा सागरसँ आजुक एपिसोडमे विदा लेब। और अहूँ सबसँ आह्वान करब जे आब सब तीर्थ बेर बेर गंगा सागर एक बेर नहि, सब तीर्थ बेर बेर तऽ गंगा सागर सेहो बेर बेर। हालाँकि एहि सरकारके स्लोगन छै जे सब तीर्थ एक बेर, मुदा गंगा सागर बेर बेर। वास्तवमे एहि तरहक व्यवस्था एहिठामके सरकार केलकैए, ताहिके लेल सरकारके जे छै से साधुवाद। सहयोगी स्नेहा झा, राजीव चौधरी और रंजीत गिरी, मनोज झा के संग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।